से हम देखने छलियो। गीत कोन गेलही बदला लेबो बुढ़ारी में। नहीं नहीं लगनी बट गवनी गई था। हाँ पहले छोटकी भौजी सुनाबी, हेलो फिर सुन पगली के सुनाब। हेलो जते पुरुष दीर्घा आनंद ल रहल छी इएह ले। Hello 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 hello. हाँ कनी बढ़ाओ, हमरा बड़ ऊपर से गाबऽ पड़त, प्राण त्राण निकल। हेलो हाँ हेलो हाँ हेलो। क्या बात है, एक छोटू जी के लेल जोरदार ताली बजा दियौ। जतबे आदमी छियै पुरुष दीर्घा भेलिए हमर पार्टी आ तोहर पार्टी उम्हर भेल खून। हाँ अपना पार्टी के कहूँ तो एक बार ताली बजबे ले देखिए केम्हर बेसी। एहिमे कहै के कोन बात छै, एक बार बजबियौ त। हाँ बजलो, एक बार त ताली बजलो। हमर ताली सुनबी? हाँ सुनाओ भाई, कनी एक बार बजा दियो तो पुरुष वाला ताली। कनी एक बार हल्ला क के ताली बजा दियो तो। ई त छुच्छे हल्ला होइया। बिल्कुल राइट भौजी, सब हल्ला करे छथिन। हाँ आब अहाँ के हवाई जहाज पर कनी इको कम कर दियो। आब अहाँ के हवाई जहाज पर चढ़े के कोनो जरूरत नहीं, एही हल्ला पर चढ़ लेब दिल्ली में जाके उतर जाए। कतौ सुनलिया जे हल्ला पर लोग दिल्ली बम्बई। ये भौजी हल्ला वएह ने करे छै जकरा भगवान मुंह देने रहे छै। अच्छा अच्छा जाय दियो, जे भेलै से भेलै। हाँ भौजी है बौआ यौ, गे म्या के बौआ यौ। गैता सब गैता सब। भौजी है। हाँ भौजी है। हाँ भौजी है। हाँ भौजी है। की बात? की बात? एगो बात कहूँ? कहू। अहाँ के बियाह तो भैया से भ गेलै। कहिया भेलै बियाह? जहिया है तो तहिया। हमरा पर दया नहीं अबैया। एते टा के काया धुआ में हमरा की दया? भगवान मुँह एते सुंदर देने छथि, बोल में किया ओल फेंक देने छथि? ये बोलो बड़ सुंदर देने छथि। ई कहलखिन कि अहाँ सब हल्ला करै छियै, भौजी के किछु कहबै आ माइक घुमा देब तऽ तते जोर से हल्ला करबै जे हिनका देखा देबै जे मेहनत के हल्ला केहन होइ छै। हम देखने छी। रेडी? ए किशोर बाबू एम्हर आउ ने तऽ। आउ नहीं हो। हंसैत रहियौ खाली अहाँ। ये छोटकी भौजी एतबे जोर से लगबू जोगा। अखनो एही फिराक में छियै। आब ने रहते हमर भाय सब कुमार, नहीं जानी हिनका सबके की भ गेलैये। की भेल? अहाँ बहिनसा आ बहिनसा आ बहिनसा आ बहिनसा आ बहिनसा आ बै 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 बै। एके जगह कैसेट रुकि गेल। बौक भऽ गेलखिन यौ। 1 बजे के बाद हम ओनाहिते बौक भऽ जाइ छियै। भौजी की भेलै से बुझलियै? की? अहाँ बहिनसा हिनका लव भऽ गेलै। अहाँ बहिनसा हमरा लव भऽ गेलै। ये छोटकी भौजी लगबू जोगा, आब ने रहबै हम कुमार, ने जानी हमरा ई की भऽ गेलै। किछो नहि भेल। अहाँ बहिनसा हमरा लव भऽ गेलै। अहाँ बहिनसा हमरा लव भऽ गेलै। एक मिनट एक मिनट एक मिनट, एना फड़फड़ाउ नहि। हम फड़फड़ाइ छियै। आब हम हिनका जवाब दिए दिए। एक बेर ताली बजबियौ तऽ अहाँ सब। बाप रे, एक नंबर ताली है। तो जतबे रहथिन ततबे ने बजतै। सामा हेराइए गेलौ गे बहिनी। ना यौ छोटका बौआ। भौजी है। आब की भेल? जे कहबै से कहबै। एक बेर किशोर बौआ कहियौ। यौ किशोर बौआ, यौ किशोर बौआ। गे बाबू गे बाबू बड़ छी बेकार, एना नहीं लागत अहाँ के जोगार। आ सौंसे मेहत गाम में ई शोर भ गेलैयो। जे बाजब से बाजब, मुंह सम्हारि के बाजब। अहाँ लड़ाई करै छी, ई कहै छथिन तऽ बड़ नीक, हम बजबै तऽ मुंह सम्हारि के बजबै। नहीं नहीं बजबी बाबू छी। मैदान में उतरलियै तऽ बराबर के मुकाबला करू। हमरा बहिन के बियाह भ गेलैयो, हमरा बहिन के बियाह भ गेलैयो। एक मिनट ई माइक देखियो, बेसी चमची वाला लेता। भौजी हाँ कोन जमाना के जनाना छियै भौजी? भैया 2022 के। हमरा तऽ लागैया भाई साहब ओहि जमाना के छथिन जे जमाना में मीना कुमारी आ नरगिस फिल्म में हीरोइन होइ छलै। अच्छा। ओहि जमाना में कोनो छोटकी भौजी वाला गीत होइ छलै? ओहि जमाना में तऽ होइ छलै हाँ गोरे रंग पे न इतना गुमान कर, गोरा रंग 2 दिन में ढल जाएगा, गोरे रंग पे न इतना गुमान कर, गोरा रंग 2 दिन में ढल जाएगा। मैं शमा हूँ तू है परवाना, ओ हो हो हो, मैं शमा हूँ तू है परवाना, ओ हो हो हो, मुझसे पहले तू जाएगा। गोरे रंग पे न इतना गुमान कर, गोरा रंग दो। हंसी लगी है ई केला से और भी आने है। नहीं हेतै भाई, कनी दुनू हाथ उठैयो तो फिर किछ कहिए। तब मिलल छलै ओ कमला के पार में, बड़ा निक लागे छलै सोलहो सिंगार में। जाको हम बैस गेलियै एकात में, बहिन अहाँ के सेहो छलै साथ में, जेना होबऽ चाही से सब भऽ गेलैये। एहन की भऽ गेलै यौ? एम्हर आउ ने, एम्हर नहि किछु कहब, एम्हर आउ ने, एम्हर आउ, एम्हर आउ। ई छोटकी भौजी वाला गीत पर अहाँ किया ताली बजबै छलियै? अहाँ कहियौ तऽ हम जे गवाबै छी, कहियौ कि बतैयौ, ई बतैयौ मम्मी के, मम्मी के हमरा प्यार भऽ गेलो, हमरा प्यार भऽ गेल। वाह, जियो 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 जियो। हाँ तऽ की भेलै तऽ बाबू हम कहै छलियै जाको हम बैस गेलियै एकात में, बहिन अहाँ के सेहो छलै साथ में, जेना हम चाही से सब भऽ गेलैये। की भऽ गेलै? अहाँ बहिन सँ हिनका लव भऽ गेलैये, अहाँ बहिन सँ हमरा लव भऽ गेलैये। कनी बजा दियौ एक बार जोरदार ताली मस्ती में। अहूँ सब कनी बजा लियौ सब गोटे। अहाँ छी बौआ गाबू चक्का, मोछ छिला कऽ अहाँ लागै छी छक्का। एक मिनट, आब ताली में नहीं जीतली तऽ गारि पढ़ै छी। हम हिनका गारि देलियै ये? नहीं नहीं भरा ने बेटा, एते आ ना, एते आ, अहाँ आउ ने। एतऽ आ ने, एतऽ ठंडा लागै छै, अरे रे डेली प्रोग्राम छै, भरा ने। हम हाथ मारै छियै ना तऽ हाथ दुखाइया। राजीव भाई मोर की कहली? दुनू के तऽ सएह हाल है। नहीं नहीं कहक ना, कहक ना। अहाँ छी बौआ बड़का उचक्का। मान लिया उचक्का कहलकै तऽ नहीं कोनो बात। विजय भाई भौजी दियर के उचक्का कहि सकैया। आगू की कहली? मोछ छिला कऽ। हाँ, कही कही कही। हुनका हुनका सबके छोड़ि दौ ने, औरो एक आदमी छथिन बीच में। मोछ छिला कऽ दुनू गोटे लागै छी छक्का। अहाँके कहैया? हमरा ही अहाँके शुरू केलथि। हमरा नहि कहैया, अहाँ कहैया। उचक्का वाला हमरा कहलकै, ई वाला जे दोसर वाला कहलक हन से भाई कने मोछ दाढ़ी वाला विश्वास के भेजू। एम्हर आओ, एम्हर आओ बाबू, एम्हर आओ। मतलब विजय भाई, मतलब हमरा मोछ नहि छै तैं गारि पड़ली? हाँ हम दै छियै जवाब, आउ ने। बाबू के जे पूछे छियो सही सही जवाब दी है। पूछू। अगे बाबू। हाँ बाबू के जल्दी बाजू। गे बाबू जल्दी। गे बाबू जल्दी। कोनो फोटो में भगवान कृष्ण के मोछ देखली हन ना? कनी ताली बजा दियो। हमर माँ पापा हमर नौ माधव रखल के हम तें मोछ नहीं राखे छी। ई कोन तुक भेलै? ई त भेलो पहिल बात। आ दोसर बात विजय बाबू, हमरा सन गरीब आदमी के जे अहाँ के गांव के अगल बगल में कतौ 5 धूर जमीन रहते तो हम ओकरा साफ सुथरा क के रखबे कि में बस बिटी लगेबे। बस बिटी लगेबे। ई त भेलो दोसर बात। हुनका सबके भगवान देने छनि त अपन लगेने छथि। आ तेसर बात, हाँ तोरा हम जेहन लगियो। अच्छा हम जकर छियै ना। हाँ बिल्कुल। तकरा हम अहिना बड नीक लगै छी। तखन किया जोगार लगबै छी? बाबू के बाबू के कनिया के नाम नहीं लेगे। भोरे कनिया उठै छै कि कनिया के हम आ राजीव भाई उमर दिल्ली में कहलथि आ हम गाँव में कहलहुँ। पहिरने लाल साड़ी लागै छी बड़ प्यारी, मन होइया जे हरदम अहीं के निहारी। पहिरने लाल साड़ी लागै छी बड़ प्यारी, मन होइया जे हरदम अहीं के निहारी। अहाँ के मुखड़ा चान के टुकड़ा लटकल अछि तै पर ई लटकारी कारी। पहिरने लाल साड़ी लागै छी बड़ प्यारी, मन होइया जे हरदम अहीं के निहारी। मन होइया जे हरदम अहीं के निहारी। बात बुझलिए? हाँ बुझलिए। की बुझलिए? आहा छी बौआ बड़का फेर ओतै मोछ छिला का आहा छी छक्का, आहा छी मुच्चा मोफर गवारियो, एना नहीं लागत मोनो जोगारियो, हमरा बहिन के त बियाह भ गेलैयो। कान ठीक ये? हमर कान ठीक ये। बियाह सभक होइ छै, ई कोन बड़का बात भेलै? हमरा बहिन के त बियाह भ गेलैयो। बाप बेटा बहुत आगे जाओ। जहन लड़ाइये करै छी त आब असली लड़ाई सुनू। हाँ हाँ। अपने बहिन सँ बियाह क लियौ, अपने बहिन सँ बियाह क लियौ, अपने बहिन सँ बियाह क लियौ, अपने बहिन सँ बियाह क लियौ। बाप रे, एहि बेर जो उम्हर से खुशी के ताली बाजल हन। बजबे करते ना। अहाँ तो जीत गेलिए ये। हाँ जूली जी जीत गेलखिन, जूली जी जीत गेलखिन।